जनकपुर धाम स्थित कुमारी बैंक के शाखा से 4 लाख रुपया मोबाइल बैंकिंग मार्फत चोरी भेल एकटा ग्राहक आरोप लगौलक अछि। जनकपुर धाम वार्ड नंबर 19 शिवपुर के नारायण शर्मा स्वयं कुमारी बैंक में जमा केने 4 लाख रुपया खाता से गायब भेल आरोप लगौलक अछि। शर्मा गत फागुन 22 गते बैंक में 4 लाख रुपया जमा केने छल। होली के छुट्टी रहल बेर में 24 आ 25 गते बेर बेर क खल्ती आ आईएमई पे नामक बैंकिंग एप्स मार्फत रकमांतर भेल बैंक से उपलब्ध कराओल गेल स्टेटमेंट में देखल गेल अछि। अमित कुमार यादव नाम में रहल खल्ती आईडी नंबर से 25-25 हजार के दर से रकम निकालल गेल देखल गेल अछि। तेना जनक भंडारी बुद्ध के नाम में रहल खल्ती आईडी से समेत रकम निकालल गेल अछि। तहिना क आईएमई नामक ऐप मार्फत समेत रकमांतर भेल देखल गेल अछि। अपन रकम फिर्ता करबाक लेल बैंक खासे ध्यान नहि देने शर्मा के उपराग अछि। तहिना जिला प्रहरी कार्यालय में निवेदन देने रहितो समेत ओतऽ समेत कोनो तदारुकता नहि देखाओल गेल ओ धारणा रखलनि अछि। 23 गते आ 24 गते विदा रहे, होली पर्व विदा रहे। 26 विदा के दिन ने माने कि 23 24 के विदा पाएर के हमरा अकाउंट 24 गते के 25 गते के पटक पटक गरी 4 लाख रुपया। 26 गते के बैंक में पैसा निकाल के लागि यहाँ अकाउंट में पैसा नहीं। और पैसा कौन माध्यम से निकल गई, केना निकल गई, जानकारी नहीं है। और वही पैसा के हम दिन बैंक में जिला प्रहरी कार्यालय में दिनों हम चक्कर लगा रहा छी, अभी तक कोई कुछ नहीं, कोई रिस्पॉन्स नहीं, बैंक के कोनो रिस्पॉन्स ल रहल, बैंक के कोनो रिस्पॉन्स नहीं ल रहल अभी तक। आ दिनों के दिनों आ रहल छै। ओ पैसा माने गाँव से ब्याज पर लऽ कऽ पैसा रखने रही दोसर काज के लागी। आब की कहि रहल बैंक तऽ? बैंक में दिनों के दिनों आ रहल छै कि 2 दिन पर 3 दिन पर आ रहल छी, इंक्वायरी भइरहेको छ, कखनो टाइम लाग्छ 2 महिना 3 महिना त्यस्तै। मुदा बैंक रकम चोरी भेल विषय में अपना सब अनुसंधान कर रहला से किछु समय लगबाक बतबैत आयल शर्मा बतौलक अछि। एहि विषय में बैंक के प्रबंधक कोनो प्रतिक्रिया देबऽ नहि चाहलनि। ई केंद्र के विषय रहला से अपना प्रतिक्रिया देबऽ नहि मिलबाक हुनक कहब छलनि। शर्मा ब्याज में पैसा लऽ कऽ कुमारी बैंक में जमा केने छल। हुनक रकम 24 आ 25 गते चोरी भेल छल। शर्मा 26 गते बैंक में बुझऽ गेला पर खाता खाली भेल बैंक से जानकारी देल गेल छल।